गे माय गे, कते भूख लगल छलै हमरा। बुढ़िया नहि चलि अबो, मतलब ओहो लागी मारत हमरा। कहते पहुलका भात तू ही खा लेली। चलि नहि अबो, कतौ से चलि अबै बुढ़िया, खाओ नहि चले, कते हड़बड़ा के खाओ। बुढ़िया तरकारी कते नीक बनेने छै। भाग से तऽ बुढ़िया बना के गेल छलै, खा लेलियै, सुति कऽ उठलियै आ खेलियै। अभी नहि बनेने रहती तऽ कतऽसँ खेती हम? आ भोरे भोरे भूख लागि जाइ छै, किया नहि गेलै, कथी भऽ गेल छै हमर पेटमे, अखन जगि गेल छै। आ गे गै, ई जे हम भनसा कए के जे हमे राखलियै हँ आ गेलियै हम काम करै लए, आ तू उठलिही हँ आ छिपामे के लए लेली पहुनका भात आ बैठ गेली, एको रत्ती लाज शरम भेलो गे? माय कनि खाइए लेली तऽ कथी भऽ गेलै? बड़ी भूख लगल छलै हमरा। खो तऽ अन सुन, ए ई कथी छियै? हैं भात छियै। ए तू के छी हमार घर के? तू हमर लक्ष्मी छी, देवता छी। ने हमर बेटा खेल, ने हमर बुढ़बा खेल, ने हमर साउस खेलकै, आ तू थारीमे के लए लेली आ बैठ गेली। आ तोरा हम बड़ी किस के भूख लगल छलै बड़ी माय, किस- ओहि दुआरे खा लेली। आ भोरे करे ला सब दिन रहे पर मुंह रगड़े छै तोरा ई थारीमे हमे। हैं ई सब दिन हम चलि जाइ छियै भनसा भात कए के, ई पहुनका भात लए लैया, थारीमे बैठ जाइए दादी जकाँ। गे तू दादी छी घर भूख के? लागि गेल छलै, नहि रहल छलै, खा लेली। ओए ओए, की भेलै गे? हैं अरे तोरी के रावण जकाँ एना किया करै छी मैं गे? रावण छ। कथी भेलै? ई की भात फेकलक हो? हमे फेकलियै थारी आगू से। हाँ तो बड़ा नीक केली हमर माय, कते नीक भात। सुन जा, भनसा के अगर राखि देलियै, हम गेलियै काम कर आ ई सुतल रहै। चौठ हम कोनो माथा छै, पहुनका भात लाल छै, बैठ खा ले। नहि तू खाना छी, नहि बाप खाना छौ, नहि तोहर बड़का भाय खाना छौ, नहि दादी खाना छौ, नहि हम खाना छौ। ई लए लेलकै पहुनका भात, हे। बैठ गेलै ठाढ़ से बहुते बिछौने भूख पर। लगल छलै, देखी भूख से पेट बिछौने दुखाइ पर। छलै। और हे देखी दूधो, देखी एक गिलास हैया, देखी देखी। अरे बगैर खेने पीने छै लहरा में तोरा एहन एहन विटामिन चीज सब खेने छै ने, तब एते सुंदर छै कि भात खाइए लेलकै तऽ की भए गेलै? माटि खेतियै, भात नहि खेतियै तऽ? दूध आ भात गिलास में के लए कऽ की करै छै? हाँ? करै छै। हुनका दूध हो। अरे तोरी लोई ओकरा हम आइ हम मारि कऽ नहि मारी गे। हुनका भात खेनहर बरकत हेतै ने, हमर लक्ष्मी हेतै। कुल्हो मे का नहि देना हेतै, ने भात पानि कुछो नहि देना। गे नारी के अपमान करै छी तू तऽ बरकत हेतै? हैं? जेहने बेटी तेहने पुतोह छियै। अखनी तोहर की कहै बेटी छी, रे पुतोह? आ देखी नहि मारी गे। सब दिन करै छै ई सब, देख रे ढाक उठा हमर सब टबा हमर घर में हमर मरद थारी में खाइए। अलग से लेलकै तऽ ढाक उठा केना के भेलै? ई खेलकै तऽ ऐठ नहि भेलै ने, ने कुल्हा में के विष्णु भगवान के चढ़ेलकै एहिमे बड़ विष्णु सुन्दर। चढ़ेलियै ने। चढ़ेलियै तब खाय है की लागलियै। चढ़ेतौ चोरनिया चोरा के। नहि मारी गे। चोरा के ये हम तोरा हम नहि मारी मैं गे। हम डंगा दै छौ, हम नहि मारी गे। डंगा दै छौ। यौ आई कहू तऽ बड़ी किस के भूख लागल छलै, कनि खाइए लेले तऽ कथी भऽ गेलै? ओ तऽ खेलकै तऽ तो ही टा नहि मारी गे। वाला बुझै छौ रह। अरे टा नहि मारी गे। तोरे मारबो तोरे। पंडित जी का हमरा तोरे। बोला कहाँ न देता। घुसैट के मारबो, पेट न खेली भांग देबो यार, हम भांग देबो यार हम तऽ। हे पंडित जी ये तऽ हैं? फेर खेली हुनका भात। पंडित जी का पूछी तऽ की है जे पहिलुका भात खेने से पूछी की तऽ जजमान की भेलै? अहाँ सब एते हल्ला करै पंडित छी जी बैठू तऽ। ई पहुनका भात कथी छै? ई ई कथी छै? देखै छी। अरे जजमान बात की छै थोड़ अरे तू अगे पंडित वस्तु शास्त्र अनुसार पूछी ने की है जे खेला से आबै ओकर बात की छियै से तऽ कमती मे बोलू। बात छियै कि पंडित जी हम कहै छी। पंडित जी हम कहै छी। रह ने, कह दे ने। हु राति कने मारि देली दुनू टा के फेंक ओ देली। तोरी की भेलै जजमान? पंडित जी हो, हमर माय खाना बनेलकै, खाना बना कऽ चलि गेलै स्नान करे। एकदम हम बढ़िया। कतौ चलि गेलियै। अति सुंदर। कनिया आब हमरा आरके इंतजार करैत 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 करै करैत छै करैत करैत। करै छै ना, पंडित अहाँ जे छै बैठू ने 2 पंडित मिनट के मन शांत भऽ पतियाबै कऽ छी करैत करैत झाँकि नहि देबै तऽ फेर कथी? अरे बौआ बुच्ची छै नहि बुझलक भोरे भोर ककर मुंह देखने रही मैगी अरे अरे, देखी ता। हाँ। एकर मुँह देखने रहियौ। भैया, ए, जजमान एकर देखने रहियौ। अरे सुनू ओ, ने अहाँ देखने कते रहियौ, देखबै बाप ककर। रे बाप देखबै कम ककर। बात पंडित जी बुझू। देखै छियै अहूँ के बात रखैया मैं जजमान तरवा बनाइ लहर फेंक देने जा पंडित जी पूछो ना नीक से ओकर गप बुझि गेलियै अहाँ कहियो तऽ की भेलै अरे हमो कहै छी पंडित जी हमर कनिया जे छै सब गोड़ा के इंतजार करैत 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 करैत, करैत करैत, करैत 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 बहुते बेर भए गेल करंट एकरा करंट लग जाइ छौ बाजैत बाजैत बाजो ने दै छै बहुते बेर भए गेलै कि खाना लए कऽ कनि खाय लगलै ओहि दुआरे हमर माय एलै एकरा मारऽ लगलै कहू तऽ जेहने बेटी तेहने ने पुतोह पंडित जी एकदम। वस्तु शास्त्र अनुसार कहियौ तऽ पुतोह के खाना चाही कि नहि चाही देखियौ खाना खेने सँ जे छै कोनो एहन हानि नोकसानी नहि छै अहाँ पक्षमे जीत भेलै अहाँ पहिने बात जजमान अहाँ सुनि लिअ ताली दै छै केना मना करै छी अहाँ आ- मारऽ आ- लगतै। आ- जजमान हँ खाने टा खेने से नहि हेतै दुनिया दाली दरनी आ चुप्पू ने हम समझा दै छियै खाने टा खाने से नहि हेतै कामो काज करऽ पड़तै काम तऽ खेलकै- ए- पंडित जी अहाँ सुनियो ने कहै छी यौ पंडित पंडित जी के पंडित जी चाहिए हैं? पंडित जी कही सुनियो हम भोरे भनसा भात के लिए सुनियो। सबटा काम के लिए जे उचित गप छै पंडित से सुनू हाँ आ ओकरा आर के बात कर रहे करे अरे। से नहीं सुनू रामायण महाभारत आ शास्त्र पुराण आ विष्णु गरुड़ पुराण तो ही पढ़ने छी कि ई पढ़ने छी बुझै छै कते ए, बुझै छै, नीक बात कहै छै, बुझै छै टीमा कते। कते बुझै छै अरे। टीमा बकलेलहा हमरा कनिए कला शान्ति रहू सुनू बाजू ने। भनसा भात उठलिए हम सटंगना घर कुल्हा चौका गोबर करसी अरे सबटा जे भेलै से केलिए कर लिए तब उठा भात उठा भनसा सब्जी केलिए। उठा अरे नहीं उठा के नहीं, उठवा दही ना। नहीं उठवा देबो पहले बतेबै तब उठवा देबो यार ले बतेबे करी बैठ तऽ हम सबटा टहल कए कऽ खाना बना कऽ मने भनसा भात केलिए अरे गिरातबा आश्रम में बहुत गेलिए रास काम स्नान होइ छै। करे ला हमे बुझलिए आ जाबा हम स्नान कए के लिए ताबा ई सुतले रहे 10 बाबा बजे जे छै पंडित जी ऊ एले तऽ एकरो भूख लागि गेलै ताहि दुआरे से आब एकरा रहले नहि झोल कते आहा। झोल कते बुझे बीच में के कहलको बैठै ला आब के कहै छै बैठै ला के कहै छौ आब ला आब सरिया झगड़ा के नहि पंडित करू रह। आब बात जे छै से सुनियो बुझियौ। आखि हम एलियै लेहा के तऽ आब हम पूजा पाठ करबै तब हम खैतियै पहुनका भात ई सब दिन लए लै छै आइ पकड़ि लेलियै ई सब दिन करै छै टेबा बानी छलै तहन आइ पकड़ेला नहीं की पंडित कहब जी नोटा आइ हम हमरा ओते रखि देलियै नुआ हम ओते छोड़ि देलियै एकरा पंडित जी देखै छियै बीच में खाइ हमरा खातिर एकटा कटोरी में के राखि दे जा तब खाइ छै पहिनुआ हमरा लए राखि दे झोल कते बुझै छै ई के छियै पीतामर छियै कटौरी में राखि दे छै पंडित जी की भेलै पता है सुन हे देखी आइ झोल हमरा राखि मन छोड़ के भूख लागल छै, कह नहि दे कहू नहि दै छै। सुपत बाबू कह दे अरे ले लो आना। पानी छै एकरा आना जे झाँ झाँ करबै तऽ हम ककर गप बुझबै अरे लिअ, लिअ। अच्छा हमर ने एकर बाप खेने रहे हमरा ससुर छेबे कयल छै हमर साउस छेबे केलै कहू तऽ अखन तक हमर साउस ससुर आ, ई रहे तऽ- बिना ओकरा पहुनका भात नहि खिया कऽ हम नहि खेलियै आ ई काल्हि एलै हमरा घर बियाहके सालो नहि लगल छै हँ नहि हमर बेटा खेने रहै नहि हमर ससुर खेने रहै नहि बुढ़बा खेने रहै नहि बुढ़िया नहि हम आ ई लए कऽ ठाढ़ सहि गेला दूधो लए लेने यऽ भातो लए लेने नहि कुल्हामे कहीं भात दै छै नहि पानि दै छै नहि गोड़ लग ई सब दिन चोरा कऽ खा ले पंडित जी तब पर एक पेट नहि खाइत होइ रहे छै। ना हमरा कहलकै कि एक कर अहाँ खा लिए तऽ हमरा मुंह में रहे अहाँके पराग खेने रही बुझलियै की हाँ। तऽ तब जे छै से हम नहि लेयर केना खेली चुबै हे छै? छोरी ओकरा ठीके लेयर बात केना कहै छै चुबै छै तऽ एकरा? बकलेलहा कऽ जजमान हम बात सब बुझि गेलियै अपने सबके वना जल्दी रिजल्ट उठै छै कहियो दस दस बजे रिजल्ट जे छै यार कीड़ी उगै छै उठै छै जा कोनो चीज हुनका भात अरे ओकर बात सुनी ने पंडित जी के गए तो ठीक वाला बात छै अपने सब एक मिनट से बाबागिरिये से पंडित जी के उल्टे कुरान न पढ़ा दे बाप रे बाप हम मारे दोसर जगह लाठी जाके नहीं पंडित जी लाठी नहीं फेंक दे नहीं सुन राख दे। लाठी नहि राखबै आ झटिया देबै दुनू के वना एकरे से जजमान वना चलतै ओना नहि खिसियाइ छै बेटा पुतोह आब बेटा भऽ गेलै पुतोह तऽ छियै खिचा एकेटा बना बेटा पुतोह तते एते साधै छै 5-7 रही कथी साधि तो- तोरे जकाँ सबटा नहि ने रहितै, तोरे जकाँ सबटा नहि ने बकलेल रहितै हमरा। भगवान, केना कोइ के नीको बाप रहितै, रे। कोइ होशियारो, कोइ कोन बुधियारो। गाछ- आ ई एकटा चीज बकलेलो से बकलेलो भए गेलै। रामलाल बकलेल हमरा की जनमलै तकर ठान। गप बाजू की गप? अब हमर बात सुनिए, हमर बात नहीं सुनते वो तोहर आ बात जजमान, सुनी ना, आ, जजमान आय कथा बैठू अहाँ तखन सब बड्ड बाजि लेलियै देखू की बाजि लेबै हम आ नहि सुनते भात खेने से कोनो बात नहि छै जजमान आदमीके अपन भाव होना चाही हाँ हाँ करेक्ट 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 ताहिमे कते तेजी देखियौ। करेक्ट अरे बेटी के पुतोह के पुतोहुओ के सोचना चाही जे हमरा से जे छै बड़ बुजुर्ग जे छै हमर दादा छै दादी छै भैंसुर छै फलना छै चिलना छै तऽ अहूँके जजमान घरवाला नहि छै अरे सब घरवलाके तऽ संगे छेबे केलै से ओ नहि बुझै छै कोनो तऽ अहूँके सोचना चाही जे अपनासँ बड़काके कदर केना करल जेतै मिथिला करते मैथिली- आदिन से करते करबो नहीं हाँ करबै पंडित जी। देखू जजमान मिथिला मैथिली एहन कल्चर छै जे ई मान सम्मान के बात से हम हाँ, अहाँ हाँ, जुड़ल छी। करेक्ट, ई करेक्ट, बात करेक्ट। नहि बिसरना चाही करेक्ट, जजमान करेक्ट। कहियौ ने देखू हमरा फोन पर क्या दे मिस कॉल आबि गेल छै जजमान दोसरो जगह जाय के छै आ जहिना अखन तऽ कथी हमरा कहलियै पंडित जी जहिना बेटी तहिना पुतोह कथी कहलियै नहि बुझलियै अरे जय कहे के मतलब बूढ़ पुरान कहे छै हाँ। धिया गेल आ पुतोहुआ आयल बात बराबर करेक्ट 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 ठीके कहै तब बड़ तेज छी तू करेक्ट करेक्ट और बात पंडित की कहै छै से सुनी, से सुनी। जजमान आ करेक्ट आब करेक्ट जजमान आब अहूँ कनि से विचार करियौ जे हम अपन माय बापके दादा दादीके परिवारके इस समाजमे केना रहबै आओर केना चलबै से अहाँ ठीक सोचू है जरा। पंडित जी हम बुझ गेले आइ दिन से हम पहुल का भात नहीं खेबे पहले अपना से बड़का के खिएबे ससुर के दादिया ससुर के पति के खिया के तब खेबे हम हमरा छड़ा अरे पंडित जी हो हाँ। अखनी जे पति के खियने रहे दीदी छति हेतिया नहीं हेतिए नहीं ओहि मे हेतियै। खाना छै पंडित जी भूख लागि लए कऽ गेल। बैठ गेलै मन के अच्छा अपने सब अच्छा, एना ठीके नहि छै। करियौ हम जाइ छी आइ बुझि गेलियै ने हाँ। आइ तारीख से एना नहि ले होबाक उठाओ। चाही जजमा एकरा उठा उठा से ना हरू ले ले के पहिले। दियौ खा ले तुरंत नहि ए, उठा ने, ताकै छी कि अरे उठा ने भात जल्दी। के कोनो बात नहि छै एकरा काट करके नीमन से बना के दियौ हम मांग के देबै ने खाय लए हाँ हाँ जजमान लिअ जजमान खाय ले दही। पंडित जी नमस्कार नमस्कार बहुत धन्यवाद नमस्कार पंडित जी कह दे कते नीक से समझेलकै तोरा आजू समझाल ए, तोरा होइ छौ तोरा होइ छौ तू तऽ हमरा मारिते रहे छी मुँह से कनि प्रेम से समझेबी तऽ बात बुझतै ना अरे कते प्रेम से तोरा समझाबैत रहबो मरि गेलू समझाबै समझाबै लेकिन ई आब हम अपन बानी समझ नहि छोड़लक। गेलियै ने हाँ, यौ। छै, छै। खाना तुरंत मैं के लिए मैं ये नहीं ठीक छै एनी आ अरे खोप ने तू खो ने तऽ हम खायब हम तू संगे संग खेबी नियान या ना या ना बक लेलहा की जनमल हमरा कोखिमे ई जनम लेलक तकर पता नहि यऽ दोसरके कोखिमे नहि जाय देलक बक लेलहा हमर मत्ता चाटि कऽ ई खा जाइए बिना छिटले समझेतियै तऽ नहि हेतियै सब भात छीट के तब समझाबै छै हम समझे जेतियै ने अन्नो के फेकै छै कोना के फेंक देलकै ओते भात अभी आ इएह भात एक दिन खाय ला नहि भेटतै तब बुझतै बुढ़िया जब समझाबै के छलै नीक जकाँ बैठा के समझेतियै कते मारबो करलो तब समझेलो से हम पंडीजी के बुला कऽ